एकटा हम चुटकुला बाजि रहल छी जे कतेक लोक जे फोन करती तऽ कतऽ लागल की लागल से नहि बुझती आओर उठाबोवाली सब नहि बुझै छथिन, हमहूँ सब नहि बुझै छलियै। उठा लै छलियै नया नयामे फोन। तऽ एहिनामे हमरा एगोटा फोन केने रहथि। ओ केने रहथिन गुजरातसँ आ केने रहथिन बनारस, लेकिन फोन बीचेमे मुम्बइमे अटकि गेलै। तऽ हमरा फोन केलथि, तऽ फोन आयल हमरा, हेलो। तऽ हम कहलियनि, की कहै छी? तऽ लाल दाइ, ये लाल दाइ, केना छी, केहन छी? तऽ हम कहियनि, यै हम नहि छी लाल दाइ। यै अहाँ केहन भऽ गेलहुँ? यै की भऽ गेलहुँ? यै अहाँ केना बिसरि गेलियै हमरा? आ हम हुनका बार बार कहियनि, हम नहि छियै, हम नहि छियै। आब ओ हमर भाषा एक जानि कऽ ओ आब ततेक हमरा परेशान करथिन। तखन हम कहलियनि कि यै अहाँ कतऽसँ फोन केने छी? तऽ कहलखिन, हम तऽ केने छी गुजरातसँ। आ किनका केलियनि हेँ? तऽ ओ कहलखिन, हम बनारस। हम कहलियै, फोन तऽ लागल अइ मुम्बइमे, भाषा एक अइ कि ने, ताहि दुआरे अहाँके होइए लाले दाइ। हम लाल दाइ नहि छी। हम लाल आँय लाल दाइ नहि छी। हम कहलियै, नहि, हम नहि छी लाल दाइ। केहन लागल से कहब।